रौ चनेसर एहि बेर केना बुझाइ एहि बेर धानो रोपेतै कि नहि रोपेतै? देखी अखाड़ पूरा बीत गेलै, पानिके कतहु नामो निशान नहि है। केना एहि बेर खेती बाड़ी हेतै, धिया पुता की खेतै, किछु समझमे नहि आबि रहल है। एहि रौदीके पछाड़ी केकर हाथ बुझाउ, केकरा कारणसँ ई रौदी पड़ल है, बता तऽ। देख भैया, ओना तऽ हमरासँ बेसी उमर है तोहर, लेकिन हमर जे अनुभव बता रहल है कि एहि रौदी कराबऽमे मोदीके साफ हाथ है। आब देख मोदीके घर कतऽ है? गुजरात। सब मेघके हाँकि कऽ गुजरात लऽ गेलैए। आ देखबे केलक समाचारमे, टेलीविजनमे कते पानि भेलै गुजरातमे, सब पानि ओम्हर लऽ गेलै। आ बादल सब लग पानिए नहि, पानि तऽ खतम भऽ गेलै, तऽ पानि कतऽसँ हेतै? तऽ होइ नहि होइ, अपना सबके रौदी कराबऽमे पूरा हाथ मोदीके हऽ।